चल फुलवारी या घूमे देखबे आ देखी कहां तब पर रंग भर जाबान। हाय बहन चल घूमे। हे अंशुला, अरे तोरा सबके के छौ? कई बार कहले कि तोरा सबके अपन सत परिचित के प्रयास करे। जे तोरा सबके कोई भूत पिशाच छौ या कोई देवी देवता या कोई मानव, ए फुलवारी में धूप के समय में तोरा सबके क्या फुलवारी में के अकेले सुतल छला? गाय कथी गुनगुन बोले छै बागे चामा गाय कथी बाजे छै गाय? केन गेलियै हमरा कहाँ था? गय में आसे गय में आसा के साथ भमरा बसल फूल पर वह गुनगुन बोल रहल छै। हां तो है नहीं से आवाज एक देखै नै छी से। हां आइ काल्हि भरि राशि नाइ ताकि तब देखै छी। सीताराम हे राम राम कनी अलगे से बात कर कनी अलगे से बात कर कनी से करमा कहै छै। राम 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 हम कहै छियौ महकै छौ। अरे कम कभी करी चित्त बाबा जी के सेंट के आवश्यकता नहीं होई छै। बुझली के राम? अच्छा सुन गै छियौ ई आश्विन महीना के ठार जे खसा लगलै ऊपर से तोड़ के आँखि में खसा लगलो। हां तोरे नाक खसै छै। ए हमरा किया खसै से? कहै छी ताकै छियै तब देखै छियै। एहि गाम के लोग आँखि मुनि के देखै छै। ए देखै सब आँखि मुनि देखै छै त क्या? ए जे सुतलै से गेलै, जे जागल के वह पावल के है। बुझली के राम? अच्छा सुतलो हो पाबि लेतै उने पाबि छौ केना का? हम सब आँखि मुनि के हे राम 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 राम। गाय हम कहले भूत छै गाय देखी ई लोगे छै गाय। हां गाय गाय में आज के में आज सब गाय कुदौ तू गाय। राम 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 गाय गाय कथी कथी लटके रहे छै गाय? कथी कथी छै गाय? देखै छी अटरे पटरे देखै लटके न छै। कथी छै गाय? देखै नै छी कथी छै। हां कथी छै देखै। हे राम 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 हे सीताराम पर गद्दा लगते राम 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 छै गाय। राम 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 ये अंडा छै। ए पागल भ गेलै कहियो अंडा छै कि गद्दा लगते गंदा। राम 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 हे सीताराम कच्चा पागल आदमी है ये लोग। हां बाबा जी लोग अंडा रखे छै। ई अंडा छै देखी के बदले वाला छै गाय। ए देखै नै छै ओहिना बनाबै छै जत्ता के हथरा हट के लागै छै ओना घिचै छै। ओ केना भया से बना? अरे ओना के बनाबै वाला जगह दऽ दी हमरे एक बार बजा बदन। हां तलाल तोरे छ तब ककर तोहर छियौ? हां हमरा भेटलै फुलवारी में। ए फुलवारी में भेटलौ ह ना? फुलवारी में फेकल ना बरसै छै ऊपर से। ए राम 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 के गंदा तोरे छ। तब के कर छियै त अइला की करै छ? अइला के कथी करै छियै? हां अइला के भगवान के भक्ति भजन करै छियै हम। बुझली के राम? अच्छा भगवान भक्ति करै छ? हां हां। कोन भगवान के भक्ति करै छ? कोन भगवान के भक्ति करै छियै? हां एगे बाल बना त्रिलोकीनाथ के हम भक्ति करै छियै। बुझली के राम? अच्छा ओकरा भक्ति भजन करके झोला में के राखै छियै हम। गई में आस गई में आस देखी गए छोटकी गए।